नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवाद में अपने सबके स्वागत अछि। दर्शकबिन, आजुक हमर सबक अतिथि छथि जनकपुर धामक वरिष्ठ चिकित्सक डॉक्टर रामनरेश पंडित। रामनरेश पंडित एहि क्षेत्रक एखन के समय में सबसँ बड़का गायनोकोलॉजिस्ट छथि। ई मात्र नहीं, प्रादेशिक अस्पताल जनकपुरक डायरेक्टर छथियो नहियो छथि। ई कहै छथि हम एखनो छी, लेकिन ओहिठामके लोकसब कहै छै नहि छी। यथार्थ की छै, एखन ओ कतऽ छथि? तऽ आजुक एहि सब पर आ स्वाभाविक छै गायनोकोलॉजिस्ट छथि, हुनका ओहू विषयमे हमसब बात करब। तऽ सबसँ पहिले डॉक्टर साहब, मॉडल खबरमे अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। हाँ, धन्यवाद सुजीत जी। एखन अपने कतऽ छियै? फिलहाल हम ये 15-20 दिन से 20 दिन से जी यदि हम मुख्यमंत्री कार्यालय में हाजिर करी छी आ तेना के समय बिता रहल छी। अच्छा, मुख्यमंत्री कार्यालय में की होइ छै? मुख्यमंत्री कार्यालय में अस्पताल तऽ अस्पताल छै की? मुख्यमंत्री कार्यालय में तऽ अस्पताल नहीं होइके चाही, लेकिन जे ऊपर लेवल के कर्मचारी है 9 तह से कहल जाओ ना, जे सेकेंड क्लास से जे ऊपर कर्मचारी के खटन पटन के काम जिम्मा मुख्यमंत्री कार्यालय के दिले है, तो वही किस्म से जे कोनो कर्मचारी ओहि ताले ओकर खटन पटन नहीं भेल छै ता धरि मुख्यमंत्री कार्यालय में हाजिर में रही छथिन। हमरा सबके जानकारी अनुसार 2-3 आदमी चिकित्सक छथिन जे हुनका सबके ओहिठाम अहिना कऽ कऽ समय बीत रहल छै। जी, अपने सही जानकारी है अपने के। 2-3 टा चिकित्सक छै, तकर बाद औरो इंजीनियर साहब सेहो छथिन, तकर बाद अपने लेखा के भी कर्मचारी छथिन, औरो दोसरो विभाग के उप सचिव तक के लेवल के आदमी। जेना एहिसँ पहिने कनिके दिन पहिने अपने सेहो देखले होबी जे सचिवे मुख्यमंत्री कार्यालय में हाजिर करे जे ई कहीं न कहीं एकटा अपना सबके जेना देखल जतै तऽ एकटा तऽ कर्मचारी के अभावे छै प्रदेश में, आ कर्मचारी छै तकरो सही जगह पर जे उपयोग होबऽके चाही से नहीं भऽ रहल है। ई कहीं न कहीं खटन पाटन के समस्या कैला छै। ई राजनीतिक नेतृत्व के तह में से बुझऽ पड़तै हुनका सबके की इंट्रेस्ट छै। नहि तऽ आदमी अलै तऽ ओकरा जाहिठाम अहाँके सुविधा छै ओकर पोस्टके जाहिठाम खाली छै ओहिठाम करैके चाही, की ओहिठाम टाइम वेस्ट करके हमरा किसिम से नहीं फायदा है। तऽ ओतऽ की करैत हेबै मुख्यमंत्री कार्यालयमे अपने? ओहिठाम तऽ आब कथी छै जे ओहने एकटा कार्यालय ओहने छोट छै, तऽ ओहि बैठकके तऽ मानि लियौ ने एकटा कोनो चाहे कहबे केलियै अपनेके सेकेंड क्लास से ऊपरके कर्मचारी है, ओहि दर्जाके कर्मचारीके अपने तऽ कोनो ठाम बैठकके जगह देबै तब ने बैठ देथिन, है ना? तैसन ओहि बैठकके कोनो जगह नहीं छै, कैला तऽ ओ अपने कार्यालयमे एते मुख्यमंत्री कार्यालयमे तऽ बहुत रंगके राष्ट्रके काम सब होइ छै, केना प्रदेश भरिके सब चीज ओहिठाम से नियंत्रण होइ छै, तऽ ओहि बात नहि छै। तऽ आब हाजिर तऽ आब करऽ पड़ै छै जे आब हाजिर है तऽ हाजिर कऽ के कनिका देर बैठली गपशप एक दूसरा से जे चिन्हल जानल, आब सब गोरा ओहिमे तऽ चिन्हलो नहि छै। दोसर बात भेलै तऽ आब एकटा अपना तहगत किसिम से सबसे जाके अपने बातो न कऽ सकै छियै। मानि लिअ एकटा फर्स्ट क्लास ऑफिसर जाके रूमे रूमे घुसतै सेहो नहि भेलै, तऽ ओहि किसिम से हाजिर केली, कनिका देर अपन चाय ताय पीली आ निकलि गेली। अच्छा, मुख्यमंत्री जी के ई बात बुझल छै कि नहि? हुनके कटाबऽ के छै तऽ मुख्यमंत्री जी के नहीं बुझल होतै, तैसन तऽ बाते नहीं छै, है ना? अच्छा, अपने के तऽ प्रादेशिक अस्पताल में 5 वर्ष के देने रहे जी। किछु टेक्निकल समस्या के कारण से अपने के काठमांडू जाय पड़लै, लेकिन चूँकि ओहि जगह पर दोसर आदमी के देबो नहीं केलकै तऽ 5 वर्ष के देने छै, ओ की छै? एहिमे हम अपने के कहब जे मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के जे एन देखल जतै तो ओहिमे विभिन्न पदाधिकारी के नियुक्ति के प्रक्रिया सब छै, तो वही नियुक्ति के प्रक्रिया अंतर्गत हम हॉस्पिटल डायरेक्टर के रूप में अपने के 2080 साल जेठ महीना 24 गते हम ओहिठाम नियुक्त भेल रही। तऽ ओहि नियुक्त भेलामे हमरा जे ओहि नियुक्तिके जे पदावधि जे ओकर टोटल देखल जतै तऽ 5 वर्षके पदावधि है। चूँकि हम सरकारी कर्मचारी रही आ संघ के कर्मचारी रही, जे अभी देखल जतै अपना सबके जे ई संघीयता है से 3 तह के कल्पना कैले है, एकटा संघ, एकटा प्रदेश, एकटा स्थानीय तह के। वही किस्म से कर्मचारी भी डिवाइड भेलै। चूँकि जे सब कर्मचारी तऽ अभी केंद्रे से भेलै, ओकरा खाली समायोजन भेलै। अभी प्रदेश से तऽ बहुत कम कोनो प्रदेश में देखल जाए, अभी भरकर लोक सेवा खुलल है, स्थानीय तहमे तऽ कुछो हेबे नहि करी, ओ सब करारमे कर्मचारी मात्रे लै छथिन, तऽ सब संघे से आयल कर्मचारी चूँकि वो स्थानीय लेवल में ओकर जे समायोजन भेलै ताहि किस्म से। तेने हम संघ के भेला के चलते हमर प्रमोशन भेलै एहि बीच में, हमर ई बैसाख के 20 गते करीब हमर प्रमोशन भेलै जी 11 तह में फर्स्ट क्लास में जी। तऽ हमर प्रमोशन भेला के बाद हम ताहिके बाद केना जे देखल जेतै तऽ प्रमोशन भेला के बाद कथी भेलै जे पदस्थापन होतै, तऽ हम तऽ केंद्र के पदस्थापन है तऽ केंद्रे के अस्पताल में कोनो जगह पदस्थापन करतै। लेकिन ओहिसँ अगाड़ी जे हम 10वीं तहमे जे रही तऽ हम एहिठाम से स्वीकृति लेके हम एहिठाम से पदस्था एहिठाम हम काम काज के लेल हमरा चिट्ठी रही, ओहिके तहत तहिया भेल है। तब ओहिठाम से पदस्थापन के लेल हम प्रयास केली जे हमरा एहिठाम फेरो काम काज एक तह ऊपर भए गेलाके चलते हम अपने किसिम, लेकिन चूँकि ओहि तह बढ़ला से पोस्ट पर कोनो फर्क नहीं पड़े के चाही, केला तऽ सरकार तऽ सबके भी साझा अधिकार है, जेना स्वास्थ्य जे देखल जेतै तऽ स्वास्थ्य तऽ तीनू तहके साझा अधिकार है, ओ कर्मचारी कोबो के है तऽ सब साझा स्वास्थ्य के है, तऽ ओहिमे खलल न पुगेके चाही। लेकिन अब तैयो तथम कचाती जे ओहि बाद कथी भेलै जे हमर पदस्थापन ओहिठाम थापाथली प्रसूति गृहमे हमर पदस्थापन भेलै। पदस्थापन भेलाके बाद जे ओहिठाम से जे लेट कोनो आदमी कहल जाउ ने ओहिमे राजनीति पूर्वाग्रह छै, हम ई कहऽ चाहबै कैला जे जे अथीके जसपा पार्टीके जे मंत्री रहते हुनकर न स्व इच्छा भेलाके चलते तैसन किछु रहे हमरा डिमांड भेलै तऽ हम ओ न कैलाके बाद जे छोड़ू जे बहुत रंगके होइ छै, आब डायरेक्ट अपना से न बात भेलाके बाद दोसरके थ्रू के भेलै न भेलै जे कहल जा, तऽ वैसन डिमांड भेलाके बाद हमरा ओ सब जे एहिठाम हमरा काम काजके चिट्ठी नहि अयलै, तऽ हमरा जे ओहिठाम से जे अपने एक बेर ओहिठाम पदस्थापन जगह पर जाउ से कहिके मंत्रालय से स्वास्थ्य मंत्रालय संघीय स्वास्थ्य मंत्रालय से हमरा चिट्ठी अयलै, तऽ हम जाके हम कहलियै जे आब इग्नोर न करके छै, सरकारी कर्मचारी है तऽ हम इग्नोर न कऽ के हम ओहिठाम थापाथली जाके हम हाजिर भेली। तकर बाद हम फेर मंत्री जी के रिक्वेस्ट केलिए, अभीके जे संघ के मंत्री छथिन ने हुनका स्वास्थ्य मंत्री जी के, तऽ हम कहलियै जे सर हम हमर साथ ई समस्या है जे हम जनकपुरमे छलियै ओहिठाम हमरा एहि जे मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानके एम से हमरा 5 बरिसके ओहिठाम पदावधि देले, एगो बात। दोसर बात हम जनकपुरेके आदमी छी, दोसर बात। तेसर हम जनकपुरमे रहिके जे हमर हॉस्पिटलमे कंट्रीब्यूशन है से एहिबाके समाज जनै छै, तेसर बात। चौथा बात हमरे अंडरमे अपने के पीजी जे पोस्ट ग्रेजुएट के जे विद्यार्थी सब छथिन, अभी 4टा विद्यार्थी ओ चारू हमरे अंडरमे पीजी करै छथिन, तब हमरा अपनो व्यक्तिगत के तऽ एकटा भए गेलै जे हम चाहै छियै बात, हमर व्यक्तिगत तऽ भेबे करै, लेकिन ओहि विद्यार्थीके जे ओ विद्यार्थीके जे मानि लिअ जाउ प्रोफेसरे न रहतै तऽ विद्यार्थीके डिग्री वैलिड काल्हि होइमे ओकरा टाइम लगतै। ई सब हम जे जे कारण रखलाके बाद हमरा फेनु संघीय मंत्री जी स्वास्थ्य मंत्री जी एहिठाम फेरू हमरा काम काजमे एहिठाम हमरा पठा देलखिन। तऽ ओ पठेलो भी मोटा मोटी अभी वही कहबे के लिए अपने 25 दिन जति भऽ गेलै, तऽ हम एहिठाम आके मुख्यमंत्री जी के कहलियै जे एना एना हमरा जे ओहिठाम से पठा देलखिन, जे हम ओहिठाम छलियै हमरा ओहिठाम पठा देल जाओ। तभी किछु किछु कथी नहि मिलल छै से हम पूर्ण रूपसँ अपनेके हम न बता सकब, लेकिन अभी तक हम जे जे जगह पर हमरा जेना देखल जेतै तऽ प्रदेशमे फर्स्ट क्लासके पोस्टिंग एकेटा एहिमे मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे छै जे पहिलका जनकपुर प्रादेशिक अस्पतालमे, आ हम 11 तहके ओहिठाम फेर कोनो आदमियो नहि छै 11 तहके, चूँकि एगोटा 11 तहके आदमी भी नहि, हम ओहिठामके प्रोफेसर छी, हमरे नावसँ ओ विद्यार्थी है जैसे मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान चलल। चूँकि एहि बीचके हम सेहो एकटा बात कहै छी, जेना MBBS के जे प्रोग्राम अपना सबके आयल जे सब गोरा अपना अपना किसिमसँ लिखै छथिन जे हम कैली, हम अपन अपन क्रेडिट लै छथिन, ओहि क्रेडिटमे हम एहि हॉस्पिटलमे नहियो रहली, मतलब जे ई विगतमे हम उमर एहिठाम हम छुट्टी ले लै छी तऽ ताहि किसिमसँ हम तैयो हम आके ओहि इंस्पेक्शनमे हम ओहिठाम छी, ओहिठाम पहुँचल रहली ओहि इंस्पेक्शन जे एहिठाम प्रोग्राम अबै ताहिमे हमरो। दोसर बात एकटा तऽ ओ हम अपन व्यक्तिगत रूपसँ जे आदमी एहि टीमके लीडर बनिके आयल छलखिन इंस्पेक्शन समूहके, ओ हमरे जूनियर भाई जे अभी प्रसूति गृह में संदेश पौडेल कह के जे उहे टीम लीडर बन के आयल छलखिन जे प्रसूति गृह में ओहो फर्स्ट क्लास छथिन। तऽ व्यक्तिगत रिलेशन से भी हमरा सबके जेना होय तेना कऽ के MBBS programme से दी। तऽ हुनकर ओहो जते अपना सबके जे लगै छै एकटा तऽ जे पूर्वाधार है, पूर्वाधार न पुगतै तऽ केओ न देतै। अपने के जे कमती में 60% मार्क पास मार्क्स होतै तभिए देतै। लेकिन तैयो हमरा लगैए जे एहिमे हम ई कहऽ चाहब जे प्रोफेसर अंकुर शाह हुनको बहुत योगदान है, व्यक्तिगत हुनकर लगाव से, व्यक्तिगत हमर लगाव से नहि ई प्रोग्राम ई बेसिक कंट्रीब्यूट जे है एकटा जे मापदंड है से न पुगतै तऽ देबे करतै। लेकिन बहुत चीज अपने देखल जेतै तऽ समाजेके परिवर्तन होइ चाहे राज्यके कार्यक्रम सब होइ छै, व्यक्ति भी विशेष से होइ छै। मानि लिअ ओ जगह तऽ कोनो दिन खाली न रहै छै, हॉस्पिटल केओ आदमी चलौतै तऽ चलौतै, लेकिन किछु आदमीके नेतृत्वके प्रभाव से होइ छै। तहू किसिम से ओ MBBS programme अपने के एहिठाम आयल छै। MBBS पर एबे करब। आब अपने के लक्ष्य में चूँकि आब एहन अवस्था छै 25 दिनसँ अपने मुख्यमंत्री कार्यालय में जा रहल छी, एकरा तऽ कानूनी दिश सेहो जा सकै छी ने, चूँकि अपने के तऽ 5 वर्ष देने, तऽ एकरा कानूनी दिश किया नहि जाय चाहै छी कि प्रतीक्षा कऽ रहल छी मुख्यमंत्री कार्यालय के निर्णय के? जी हम अपने एकदम बहुत बढ़िया बात कहल गेलियै। हम चाहै छी जे ई कानूनी किसिम से कैला केकरो है न, हमहूँ सब एहिठाम एहि प्रदेशमे आके एहिठाम के जनता के सहयोगे होय तही किसिम से लागल छी। चूँकि आइ न बिहान हमरा जे ई है जे देबे करतथिन है न, ताहिके लेल तब कानूनी प्रक्रियामे हम एहिठाम छेबे करी। इनडायरेक्ट रूप से जे हमर सहयोग चाही से अभियो हम ओहि बार न जाइ छी तैयो हम करिए रहल छी, आ न करै छी तैसन बात नहि छै। चूँकि हम प्रतीक्षामे छी जे आब मोटा मोटी हमरा लगैए एहि हफ्ता तक होबऽके चाही जे हमरा। डॉक्टर साहब कानूनी रूप से की छै, चूँकि सलाह तऽ लेने हेबै कानूनी, कानूनी रूप से हम सलाह लेले छी। तऽ ओहि किसिम से तऽ ओ सब उहे कहै छथिन जे हमरा सबके एन देखल जेतै ओहिमे पदावधि 5 बरिस एगो बात। दोसर आब हम तऽ फेर एहि प्रदेशेमे चलि एली आ उहे हमरा एहिठामके कैबिनेटके निर्णय से हम डायरेक्टर बनल रही, तब चूँकि तब न देबऽके बाते न भेलै। जाओ कैबिनेट के निर्णय फिर सचियाओ चाहे हमरा दो जी जी। आ उ सचियबी तऽ मानि लेल जाउ ने ओ 5 बरिस के पदावधि अपने देखल होबै बहुत जगह ऐसन पदावधि वाला भी जही जते भी जगह केकरो हटल की तऽ ओ पदावधि के अगाड़ी अदालत ओकरा रीस्टे कहिए दे रहल है सभी जगह के जे दृष्टांत देखल जेतै तऽ ताहि किसिम से। ताहि दुआरे जे छै से अपने ओहि बात के लऽ कऽ एकदम अथी छी जे आइ नहि तऽ काल्हि यदि कोनो टेक्निकल प्रॉब्लम हेतै सहज रूपसँ कऽ देलकै तऽ ठीक छै। ठीक जी जी। अच्छा ई स्वास्थ्य मंत्री संगे जे छै से एहिसँ पहिलका स्वास्थ्य मंत्री के जे बात जसपा के हुनका संगे केहन रहै, चूँकि अपने के जाय काल में कनि कटुता देखल गेलै? जी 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 जेना केंद्र में चूँकि बहुत जल्दी जल्दी परिवर्तन भेलै कि जेना हमर बरुआ भेलथिन तहिया उपेंद्र जी रहतथिन ओहिठाम संघीय स्वास्थ्य मंत्री। तकर बाद जब हुनका लग बात केली तऽ एक चरण बात भेलै तऽ ओ कहलखिन हम कऽ देब अहाँके, हम ओहिठाम कऽ देब। लेकिन चूँकि जे उम्हर से जब ओ जे हमरा बुझाइए जे ओ अमेरिका जाय से पहिने हमरा से भेंट भेल रहतथिन है ना, अमेरिका से एलखिन तऽ चलि गेलखिन। तकर बाद प्रदीप जी मंत्री भेलखिन तऽ ओहो एकटा एकटा अभी बात तऽ कहै पड़तै जेना तऽ हुनका भी कहलियै तऽ ओ चिट्ठी भी बनेलखिन हमर एहिठामके जी प्रदीप यादव जी काम काजके। लेकिन हुनकर जे हमरा बुझाइए 20 गते के अथी ज्येष्ठ के जे चिट्ठी बनेलखिन 20 गते अषाढ़ के बुझल गेलै, आ ओ 21 गते राजीनामा देलखिन तऽ तखने ओहि चिट्ठीके ओ निष्क्रिय बना देलखिन, जेकि ओ चिट्ठी चलानी भेल भी हमरा लग अभी सुरक्षित छै। तकर बाद तब तब ओहिठाम तब ओहि बीचमे ओ निष्क्रिय भेलाके बाद है न तब ओहिठाम हम हाजिर केलियै। तकर बाद एम्हर किसिम से एहिठाम छी। तऽ मने ओ मंत्री के की रहै, केकरो कोनो दोसर आदमीके राखऽ चाहै छलै कि अपने संगे पैसा तैसाके बात करै छलै, की छलै? कनि चूँकि अपने खोलि कऽ बाजऽ वाला लोक छियै, की छलै? तैसन तब कथी दोसरके तब दोसरके रहितथिन तऽ अभी तक पठैले रहितथिन सेहो न होतै है न। आ तऽ रहै किछु मोनिटरिंगे बात रहै। जी जी। आ चूँकि अस्पतालमे अपने रहलियै, चूँकि प्रादेशिक अस्पताल कही या ओहिसँ पहिने जनकपुर अंचल अस्पताल लम्बा समय ओतऽ रहलियै, डायरेक्टरके रूपमे केहन अनुभव रहल? एकदम ई बढ़िआँ। ओना चूँकि हमरा देखल जेतै तऽ हमरा अभियो जे कहल जेतै तऽ हमरा सबसँ बेसी जे अपना एकटा खुशीके बात होइ छै, तऽ हम बीमारी देखै छी, ओहि बीमारीके ठीक भऽ जाइ छै, से अभियो हमरा जे कहल जेतै सबसे बेसी हमरा खुशी ओहिमे लगैए। जेना कहल जेतै ने, एज ए क्लिनिशियन हमरा लोक चिन्ही अइबा जे ई बढ़िआँ डॉक्टर है, तऽ हमहूँ चाहै छी जे हमरा लोक ओहि किसिमसँ चिन्हे। तकर बाद चूँकि हम अपने जेना कहल गेलै, हम मोटामोटी 22-23 वर्ष से जनकपुरमे छी, जे अपनहु सब देखले हेबै जे ओहिके प्रसूति गृहके अगाड़ीके अवस्था अभीके अवस्थामे बहुत चेंज छै। तकर बाद आब जीवनके कहल जाउ ने जे आब एक चरण जे कैसन होइ छै जे जाहि समयमे भरकर पास करके अयली तऽ एकटा तऽ अपन प्रतिभा देखाबैके, दोसर ओहिके साथे साथे पैसा अर्न करैके, तेसर अपन जे फैमिलीके वातावरण होइ छै से मिलाबैके। चूँकि आइके दिनमे आब हमरा सब चीजसँ हमरा लगै जे एकटा जे आदमीके जते अचीव करैके चाही ताहि किसिमसँ हम जेना देखल जेतै हमर बच्चा सब दुनू, जेना एकटा हमर बेटा ओहो MD करै छथिन, दोसर बेटा ओ कोन विषयमे MD कर रहल छै, गाइने में ओहो MD करै छथिन जिपमरमे पौंडीचेरीमे, जे स्कॉलरशिपमे करै छथिन। दोसर बेटा ओहो किटमे इंजीनियरिंग करै छथिन, ओहो स्कॉलरशिपमे कर रहल है। ताहिके ओहनो किसिमसँ हमरा ओ आर्थिक बर्डन भी नहि छै, ओ सब अपना किसिमसँ। दोसर मैडम भी छथिन जे अभी प्रदेश सभाके सदस्य छथिन, अपन ओहिठामसँ एन्जॉय करै। तब हमरा लागल जे आब कते दिन व्यक्तिगते किसिमसँ तऽ किछु सार्वजनिक जीवनमे भी ओहिठाम किछु बदलाव कयल जाय। लेकिन चूँकि हमरा कहियो नहि अइसन प्रशासनिक पोस्ट पर जाय जे ओइसन, जेना हमर जे अपने तऽ बहुते दिनसँ हमरा चिन्है छी जे कहियो नहि एकटा अपनाके सब चीज भेलाके बादो एकटा होइ छै ने आदमीके जे कनि जे देखाइ बाहर समाजमे, से हमर कैसन नेचरे नहि छल। तऽ ओहू किसिमसँ अपन जे किछु पर हॉस्पिटलमे परिवर्तन होइ, ई सब जेना ई प्रोग्रामे सब अलै ओहिमे हम कहबे कलियै सबसे पहिने एबा गाइने अप्सके प्रोग्राम अलै, ओ हमरा मुँह देखके आयल सीधे एबा जे कहबै अपने सब देखल जाइ छै। अभी अपना सबके अस्पताल न भऽ गेलै जे मेडिकल कॉलेजके कनिको लुको न लगै छै। आइ ओहि विद्यार्थी जे आयल है ओ देख के जे सीधे देखो जे एहिठाम हम PG करी, ओकरा देखैयो ओहने तऽ ओ कहती जे नहि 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 एहि कॉलेजमे नहि पढ़ैके चाही, है ना। लेकिन ओ हमरा सबके व्यक्तिगत रिलेशन से भी आयल है। ई चीज सब एकटा बड़का मधेशके लेल उपलब्धि भेलै। दोसर अभी अभी MBBS से प्रोग्राम अलै से उपलब्ध। तऽ एहि सबमे लागी ताहि किसिमसँ आ बहुत रास जेना हम देखल जेतै जे हमरा से अगाड़ीके अवस्था देखल जाउ ओहिठामके जे कते बिरामी OPD छलैए, कते सेवा सब होइ छलैए, कते ऑपरेशन सब होइ छलैए। तहूमे हम ई जोड़ऽ चाहब अपनेसँ जे तहिया 300 मैक्सिमम 400 कोनो दिन 500 OPD भऽ जाइ छलै। हम जे डायरेक्टर भेली ताहिठामसँ अगाड़ीके अवस्था ई सब तऽ डेटा है, हम अपना मन गढ़न्ते नहि बादल अहाँ कहियो कहि सकै छी। अभी अहाँ देखल जाउ मैक्सिमम 1200 तक OPD होइ छै, जेकि पहिनेके तुलनामे दुन्ना OPD संख्या बढ़ि गेलै। तकर बाद जते देखल जाउ जे हम अयलाके बाद तुरन्ते जे HDU एकटा वार्ड होइ छै, जे कैसन वार्ड होइ छै जे ICU से जस्ट स्टेप डाउन, एक स्टेप नीचा, जे ओ इमरजेंसीमे चलैत रहै, ओकरा हम एकटा नया व्यवस्था अभी जे देखल जेतै ICU से बढ़िआँ HDU ward लगै छै जे ओकरा हाँ जे अलग कऽ के ओकरा चलायल जाय तैसन किसिमसँ। जेना कैथ लैब भेलै ने शुरू भेल रहै हम अयलाके बाद, ओ कैथ लैबसँ शुरू भेलै। मॉडुलर OT हम अयलाके बाद मॉडुलर OT कैसन भेलै जे अपने जे देखल जेतै तऽ ओ कनि हाई फाई टेक्निक, जेना ओकर लाइट सिस्टम भेलै, एनेस्थेसिया मशीनके सिस्टम भेलै, से सब कनि देखऽमे कहल जाउ ने ए रूमके जेना मॉडुलर किचन अपना सब केना कहै छै तैसन किसिमके व्यवस्थित किसिमके से आइके दिनमे देखा जाउ नंबर ऑफ सर्जरी ऑर्थोपेडिक्स के जनरल सर्जरीके ताहिमे हमरा सबके मेहनत जेना हम ई एहिसँ जोड़ऽ चाहब जे सबसे मधेशमे दिक्कत कथी है जे अपनेके स्टाफ रिक्रूटमेंट जे ओकरो हम संयोजक भएके एहिठाम जेना अभी जते देखल जेतै जे MBBS programme सबके लेल टीचर्स लेबेके रहै, नया नया जेना न्यूरो सर्जरी सब शुरू कली ओकर डॉक्टर लेबेके रहै, ओकर हम संयोजक बनिके किछु हम पदपूर्ति कैली, जेकि अहाँ देख सकै छी जे ओहिमे जे आदमी पदपूर्ति भेल है से एकदम कॉम्पिटेंट आदमी भेल है, ओकर प्रमाण ओकर कार्य से अहाँ देख सकै छी। ओहिमे कनिको चूँकि ओहूमे अभी लफड़ा मुख्यमंत्री कार्यालय से भेल छै, जेकि अभी जे अहाँ सब जे कहले छियै से चाही मतलब नियम संगत नहि छै। अहाँ ई के जे हमसब किछुके तऽ रिजल्ट निकलि गेलै, ओकर सब आदमी सब ज्वाइन कऽ लेल, किछुके हमसब इवेन करार नियुक्तिमे हमसब जे कहै छै ने जे किछु तऽ हमसब जे बढ़िआँ आदमी ली, जे किछु आदमी खराब आदमी जाँचके थ्रू जे छटा जेतै तऽ हमरो सबके ओहिमे से बढ़िआँ आदमी सिलेक्शन करैके लेल इजी होतै। जेकि अपने देखल जेतै जहाँ भी करार नियुक्ति भऽ रहल है ओहिठाम जाँच न लेके कि सीधे मौखिक लेके सिफारिशके बाद हमसब तैयो अपन ईमानदारिता कऽ के जे कनि बढ़िआँ आदमी अबै, के काम करैवला आदमी अबै, जकरा नॉलेज होइ से आदमी अबै, तैसन किस्मसँ हम केलियै। लेकिन ओहूमे बाधक भएके अभी तक ओ जे हमसब रिटर्न रिजल्ट निकालि देले जे ओकर मौखिक ने ओहि जाँचके कैंसिल करैके बात ई कहूँ न कहूँ केतबो मुँहसँ लोक नहि कहै छै, लेकिन एहिसँ लगै छै जे आदमीके अपन वेस्टेड इंटरेस्ट छै जे ओ करऽ चाहै छै। के एहन छै जे अस्पतालके सुधारमे समस्या करै छै? आखिर एतऽ नगरवासी छियै अपने, ओहन आदमी सबके एक्सपोज करऽ पड़तै। आब ओहिमे तऽ टिपिकली देखल जेतै ई चीज सब तऽ कहाँ से गवर्न होइ छै, तऽ सरकारे से गवर्न होइ छै। तऽ हे सरकारे में रहऽवला व्यक्ति ओहे सरकार कहै छै जे हम सरकारी अस्पताल के सुधार करब। जी एग्जैक्टली अपने हम के हम कहै छी ई अस्पताल कोन मोडलिटी में चलि रहल है जे अभी हमसब 300 बेड के स्वीकृत दै छनि, ओहो केना केना स्वीकृत हम सेहो बतबै छी, लेकिन चलै छै मोटा मोटी 340 बेड ई चलि रहल है सब चीज लगा के अपने जे देखल जेतै जते ओहि बात ओहिमे। ताहिमे 100 बेड जे पुरनका जे अपने कहल गेलै जे प्रादेशिक अस्पताल भेलै तेकर संरचनाके जे ओकर ONM के भेल है सरकारी स्तर से। तकर बाद दोसर भऽ गेलै जे जे पहिनेके विकास समिति छलै ताहिसँ 100 बेडके आ 100 बेड ई प्रतिष्ठानके नाम से हमसब ई तीनूके जोड़िके ताले 300 बेड नहि हेतै ताले न MBBS programme देतै न PG programme देतै, ताहिके लेल हमसब ई सब अपनेसँ जोड़िके एकरा तैयो 340 बेडमे हमसब चला रहल छी। एकर कथी जे 300 बेड के जे सरकारिए स्तर से देखल जेतै जे कते स्टाफ चाही ओकर मोटा मोटी अपने के 750 के कल्पना कैले जी। अभी एहि बार जे देखल जेतै तऽ अपने टोटल 400 स्टाफ छै, इंक्लूडिंग जे जते एकेडमिक प्रोग्राम सब ओहिके टीचरेके किछु किछु एकेडमिक प्रोग्राम कैसन होइ छै जे ओ टीचर खाली पढ़ाबीवला काम करै छै, ओ क्लिनिकल जेना पैराक्लिनिकल सब्जेक्ट सब छै ओ सब तऽ क्लिनिकल में ना काम लगतै, किछु पैराक्लिनिकल भी जे क्लिनिकल में काम लागल लेकिन सब क्लिनिकल तऽ किछु वो स्टाफ है जे एम्हर ना काम करै छै। ओहि सब मिलाके 400 से 400 स्टाफ से टोटल काम करै छै। तब जनता के लेवल से एकटा देखल जेतै अहाँ मानि लू ने सामान्य जनता छै ओकरा ओहि बा स्टाफ नहि तैसे कोनो मतलब है, ओहि बा के मेसू के मंत्री से न मिलै छै चाहे ओहि बा के पदाधिकारी के मुख्यमंत्री जी से न मिलै छै, ओकरा कोनो मतलब ओकरा तऽ राज्य कल्पना कैले है मौखिक मौलिक हक में देले है आ मौलिक हक के भी चलावे सरकार चाहती तऽ न होते नहीं। मौलिक हक ऐसन होइ छै जते हमरा नॉलेज है ओ राज्य के देवी पड़ै छै, ओहिमे चाहे एहि के मुख्यमंत्री हो चाहे मंत्री हो ओ न कटौती कऽ सकै छै। लेकिन चूँकि अपने देखल जाइ छै ओहिमे जे मौलिक हकमे जे स्वास्थ्यके परिच्छेदमे देखल जेतै तऽ ओ कथी कल्पना कैले है जे जे आकस्मिक सेवा जैसे कोनो आदमी वंचित न हो सकै छै, आधारभूत स्वास्थ्य सेवा निःशुल्क होइ छै, लेकिन अपने बहुत टाइम सेवा लेले हो से न भऽ रहल है। ओकरो भी कारण छै कैला न भऽ रहल छै, कैला न भऽ रहल छै तऽ अपने देखल जेतै तऽ जेना आब अस्पताल ओ चलै छै केना, तऽ अस्पतालके कैसन कैसन जगह से अबै छै, ओकर स्रोत कथी है पैसाके आमदनीके, एकटा स्रोत है जे संघ सरकारके सशक्त कार्यक्रम सब अबै छै, अनुदान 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 रहै छै तऽ दोसरोमे अपने खर्च करै छै, ओकर सशस्त्र जेना आमा सुरक्षा कार्यक्रम है, नवजात शिशु कार्यक्रम है, वही कार्यक्रममे अहाँके पैसा होतै। ओ भी पैसा केना दै छै यूनिट वाइज दै छै, जेना सीधे पैसा पठा देलकै अहाँ जतऽ मन लगलै से खा लेबै से नहि, जेना एकटा एकटा जे जेना नॉर्मल डिलीवरी भेलै तकर एकटा है पैसा तोकल, कॉम्प्लिकेटेड डिलीवरी भेलै ओकर एकटा निकलै, ऑपरेशन भेलै तकर एकटा है, तऽ जते अहाँ कैली यूनिट वाइज ओहि किस्मसँ मात्रे अहाँ पैसा राखि तऽ ओ सशक्त सशक्त अनुदान जा सशक्त पैसा जे है जे ओकर कार्यक्रम है ओहि किस्मसँ एकटा पैसा अबै छै जे ओ संघ सरकारसँ अबै छै। दोसर प्रदेश से भी अबै छै, ओहूमे कैसन पैसा अबै छै तऽ वएह सशस्त्रवला जे ई कार्यक्रमके लेल ओकरो पैसा देलै ओ मोटा मोटी देखल जेतै जे लास्ट ईयर से एहि बेरके मोटा मोटी 1 करोड़ रुपया कमे आयल है। अच्छा, जेना लास्ट ईयरके बजट से देखल जेतै एहि बेरके कमे आयल है। तकर बाद भऽ गेलै जे तेसर जे हमसब ओहिठामसँ जे बीमारीके विभिन्न किसिमके चार्ज सब रखले छियै, ओहो चार्ज जे देखल जेतै तऽ मेनली ई लैबके चार्ज छै, एक्सरे के चार्ज छै, आ किछु जेना ICU, NICU, HDU में मात्रे चार्ज लगै छै। बाकी सब सेवा सभे बेड सब करीब करीब फ्री छै। तऽ सीमित जगह से ओहो पैसा आबै छै। ओ पैसा भी कमाइके लेल तऽ ओहिमे लगानी करे पड़ै छै। जेना एक्सरे करै छै, अहाँके फिल्म किने पड़ै छै, लैब किनै छी तऽ ओकर रिएजेंट किने पड़ै छै। ओ भी देखल जेतै तऽ मोटा मोटी महीनाके 1 से 1.25 करोड़ रुपैआ राखि, वार्षिक 12 से 13 करोड़ रुपैआ ओ अबै छै। 10 करोड़ जति जे ई प्रदेशवला कहलियै जे सशस्त्रवला, केंद्र से मोटा मोटी वही 17-18 करोड़ रुपैआ केंद्रवला, आ प्रतिष्ठानके नाव से जे अनुदान अबै छै जे ओ अहाँ ओहो तब शिक्षक जे रखले छी तऽ शिक्षकके अपने पैसा देबै तब 15 करोड़ रुपैआ करीब करीब जे प्रतिष्ठानके नाम से अनुदानमे आयल। तऽ एते बके संस्थाके लेल सभे पैसा भी अपने जोड़ि लेल जेतै तऽ देखल जाउ जे 17 आ 10 27 आ 12 27 12 40 आ 15 जम्मा 55 करोड़। जेकि हम अपने के बतबै छी, हमर बौआ जहिया पढ़ै छै ओ कॉलेज में पौंडीचेरी में, ओकर 1500 करोड़ बजट। तो केना तुलना भऽ सकै छै? तऽ अपना सबके कमती में जे ई सबके मानि लियौ आब जनता के ई सेवा सब सशुल्क पाबऽके लेल, निःशुल्क पाबऽके लेल तऽ सरकारके ड्रेन ओहिठाम तऽ पैसा तऽ राखऽ पड़तै तब मात्र। अच्छा, इंश्योरेंस वाला के जे होइ छै तऽ ओहिसँ ओ पैसा अबै छै कि नहि? इंश्योरेंस वाला अबै छै पैसा। ओ अपनेके एकदम बढ़िआँ क्वेश्चन कहल गेलै। अपनेके ई टेलीविजनके मार्फत हम ई कहऽ चाहबै जनताके जे अपना सबके प्रदेशमे जे देखल जेतै तऽ बहुत कम लोग, जम्मा 7% लोग अभी बीमा कैले। अच्छा, जेना अन्य प्रदेशके तुलनामे बहुत कम छै। तऽ कहीं ने कहीं बीमा प्रतिके जे अपना सबके जे जे एहि प्रदेशके जनता सब छथिन ओ हुनका जानकारी नहि छै। नहि तऽ बीमा एकटा बढ़िआँ, जेना हरेक कोनो भी देशके देखल जा जे ओकर स्वास्थ्य सिस्टम तकरे ठीक है जे बीमा से आबद्ध है। बीमा से नहि आबद्ध होतै तऽ ओकरा ट्रीटमेंटमे अपना पॉकेट से तऽ बहुते, जेना राज्यके जे पेपर पत्र पत्रिका सब देखल जेतै एहिबा एकटा गरीबीके प्रमुख कारण है जे ओकरा उपचारमे ओ अपना गोजीके पैसा, ओ अपना पॉकेटके पैसा खर्च करै छै, ताहिके चलते भी जनता एहिबा गरीब होइत जा रहल है। ओकर एकटा रिमेडीज ई भेलै जे गरीबी से जनताके बचाबऽके लेल ओ अथी से इंश्योरेंस से जे बीमा से जुड़ऽ पड़तै। चूँकि बीमाके भी किछु समस्या सब छै, जे बीमाके की समस्या छै तऽ अभी बीमा केना है, जेना अपने आइ करबै तऽ ओ बीमा अपनेके 3 महीनाके बाद मात्रे एक्टिव होतै। हमरा लगी अपने सबके माध्यमसँ ई कहैके छै राज्यके ओ बीमा जखने ओ आदमीके हॉस्पिटलेके एकटा काउंटरके बीमाके काउंटर होइके चाही, ओकरा तखने के तखने जे ओकरा बीमा कऽ दौ आ तखने से इम्प्लीमेंट भऽ जैतै तब जनताके। एकटा आओर समस्या बीमामे देखल जाइ छै जे डॉक्टर जे दवाइ लिखै छै सेहे नहि रहै छै, आ ओहिके नाम पर दोसर दवाइ सब अबैत रहै छै। तऽ बढ़िआँ डॉक्टरके तऽ ओहिठाम अहाँके दवाइए नहि भेटै छै, तऽ ओ केना हेतै? ई बहुत अपने जटिल प्रश्न कयल गेलैए। एहिके हम अपनेके जोड़ऽ चाहबै। जेना आब दवाइ है, कोनो दवाइ है, एकटा दवाइ आ मोटा मोटी अपने सबके देशमे देखल जेतै तऽ नेपालियो बहुते कंपनी भऽ गेलै, सब कंपनी एके रंग दवाइ बनबै छै किछे छोड़ि के। तऽ एके गो दवाइ 50 गो कंपनीके दवाइ है, आ ओहो दवाइ बेचऽके जे ओकर मूल्य जे देखल जेतै सेहो मूल्यो भी बहुत फरक है। अहूमे जे देखल जेतै राज्यके एहिपर नियंत्रण करैके चाही, जे राज्यके ऐसे नियंत्रण करैके चाही बीमारी के लेल एही कंपनी के हो पड़ै, जे जे चाहे चाहे ओकर प्राइस फिक्स कऽ देबेके चाही। तऽ ओहीमे होइतै तऽ हरेक आदमी आब किछुके प्राइस कते, जेना मानि ले जाउ ने कोनो कंपनीके वही दवाइके दाम है 1 रुपया आ वही कंपनीके कोनो दवाइ है 3 रुपया। तऽ आब जे 3 रुपया है तऽ किछु उपभोक्तो कैसन है जे ओ महग है तऽ ओकरा बुझाइ छै जे ई बढ़िआँ होइतै, सेहो भी न है। ओकर तऽ ताले जे DDA में जे जे ड्रग एडमिनिस्ट्रेशन है ओ ताले बाजारमे ओकरा स्वीकृति न दै छै ओहि बैचके थोड़ी दवाइ ठीक हो ताले अहाँ बाजारमे यूज न कऽ सकै छी। चूँकि आब डॉक्टरके भी जे हम अपने सबके एहि माध्यमसँ कहऽ चाहबै जे अपने सब जेनेरिक नेम लिख देल जाओ, ओहि दवाइके नाम लिख देल जाओ। चूँकि कंपनीके ब्रांडेड नेम लिख देबै तऽ हुनका सबके लगै छै जे हमरा ई बढ़िआँ लिख देलखिन, जे ओकरा न देलखिन। तऽ हम डॉक्टर सबके ई एहि सब रिक्वेस्ट करऽ चाहबै जे अपने सब दवाइके जेनेरिक नेम लिख देल जाओ, कंपनीके नाम न लिख देल जाओ, जे ओहिठाम हुनका बीमामे ओ दवाइ लेबऽके लेल सहूलियत होतै। अभी बीमाके जे एकटा कहलहुँ से हम जोड़ब, बीमाके जे फार्मेसीके जे देखल जेतै तऽ ओहिमे 1300 दवाइ के कल्पना कयले छै। आ एकटा स्टोर कोनो अइसन नहि स्टोर होतै जाहिमे 1300 दवाइ एकठाम राखि सकै छै। तकर बाद ओहिमे कथी होइ छै जे आब सब दवाइके एक्सपायरी रेट भी, एक्सपायरी जे ओकर समय होइ छै से सब किसिमसँ रहै। कोनो दवाइके 6 महीना रहल, कोनोके 2 बरिस रहल। तऽ अहाँके किछु जे जे कम चलऽवला दवाइ है ओ अपने राखि देबै आ ओहि पीरियडमे ओ न अलै तऽ जब ओ बर्बाद भऽ जेतै। तऽ जे बीमा कयले छथिन हुनका हम ई कहबै, लेकिन टेस्ट सब तऽ हुनका भऽ जेतै सब चीज। मान लियौ चूँकि 3500 रुपैआमे अभी 1 लाख तकके उपचार फ्री है अहाँके। सबसँ बेसी देखल जेतै जे अभीके समयमे टेस्टेमे सबसँ ज्यादे पैसा खर्च होइ छै। चूँकि मानि लिअ सब दवाइ ओकरा न मिललै, किछो दवाइ मिललै, कमो दवाइ मिललै, ओकर जाँच तऽ जे फ्री भऽ गेलै तऽ हुनका ओहिसँ खुशी होबऽके चाही। लेकिन हमरा सबके प्रयास रहतै, हॉस्पिटलके प्रयास होबऽके चाही जे सब दवाइ जते ओहिमे लिखल है से मिलऽके चाही। नहियो मिललै तऽ जनताके ई दुखी नहि होबऽके चाही जे एहिके एकटा एकटा भाष्य सृजना कऽ देले है जे अपना सबके मधेशमे जे ओहिमे दवाइ भेटबे नहि करै छै तऽ हम कैला इंश्योरेंस कराइ। ताहि बातके जनताके न लेबे पड़लै। अहाँके इन्वेस्टिगेशन ओहिमे फ्री भऽ जेतै, बहुते राहत, बहुत रास भेलै। सब दवाइ न तऽ किछु दवाइ न मिललै तऽ अहाँ अपने दोसरो काउंटर से चाहे ओहिमे नोटिस होतै तऽ फेर ओ दवाइ होतै तऽ अहाँ दोसर बेर ले सकै छी। जनकपुरमे मात्र प्रादेशिक अस्पतालमे दै छै कि आओरो ठामसँ भेटै छै की छै? अभी तक जे रहलै किछु दिन जेना केना रहलै जे इंश्योरेंस दोसरो प्राइवेटो हॉस्पिटल से कैले छलैए, तऽ ओहिमे किछु प्राइवेट हॉस्पिटल सबके किछु बदमाशीके चलते बीचमे बंद कऽ देले छलै प्राइवेट हॉस्पिटलके। अभी फेरो प्राइवेटो हॉस्पिटल सबके बीमा से जोड़ि रहल छै जी। अब डॉक्टर साहब एकटा पार्ट तऽ भऽ गेलै, दोसर पार्ट जे अपनेके गाइनोके स्थिति की छै? चूँकि जाहि विभागके अपने छी तऽ हमरा बुझाइ जे बहुते दर्शक हेथिन, हुनका सबके तऽ डॉक्टर साहबके आयल छथिन तऽ ओहि विभागसँ जुड़ल कतेक गाइनोमे केहन समस्या सब देखल जा रहल छै? एकदम जेना देखल जेतै जे अपना सबके जे मधेशी स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानके जे कहल जेतै तऽ मधेश स्वास्थ्य विज्ञानके 2टा डिपार्टमेंट, इमरजेंसी आ गाइनेप्स डिपार्टमेंट, स्त्री रोग वाला डिपार्टमेंट सबसे बिजी डिपार्टमेंट छै। आ ओहिमे जेना डॉक्टरके किसिमसँ जे नंबर ऑफ डॉक्टर जते गाइनेमे होबऽके चाही ओहि किसिमसँ अभी फिलहाल है डॉक्टरके संख्या प्रादेशिक अस्पतालमे जी। चूँकि जे स्टाफ नर्सके देखल जेतै तऽ फेरो कमी है। अच्छा, जते डॉक्टर छै ओतबो स्टाफो नर्स नहि छै। जेकि केयर जेना डिलीवरीके जे देखल जेतै अभी जते भी बड़का इंस्टीट्यूशन सब देखल जेतै अपने तऽ ओहिमे कथी है जे स्टाफ नर्स लेड बर्थिंग सेंटर्सके कल्पना कैले है जे जाहिठाम वॉल्यूम ऑफ डिलीवरी बेसी है। अपना सब हमहूँ सब सोचले रहलियै वहीके तहत किसिमसँ अमेरिकन एम्बेसी से एकटा देखले होबै बर्थिंग धनुषा बर्थिंग सेंटर के बिल्डिंग बना देलकै। ओ कथी कहै छै जे हाई रिस्क केस, जे जेना हाई रिस्क अइसन कहल जाउ ने जे जकरा बच्चा पाबऽमे किछु कॉम्प्लिकेशन भऽ सकै छै तकरा हमसब हाई रिस्क केस कहै छै। एकटा भेलै जकरा कोनो सामान्य लगै छै, ओना कथी कहै छै जे हरेक प्रेगनेंसी रिस्क है जी, दोसर बच्चा जन्मनाइ एकदम रिस्क के काम है। तऽ तैयो ओहूमे छुटियाबऽके है जे किछु किछु जे हाई रिस्क है तकरा अहाँ डॉक्टर्स लेड से करियौ जाहिठाम प्रसूति रोग विशेषज्ञ होबऽके चाही, आ जकरा न है हाई रिस्क ओ नर्सिंग से डिलीवरी करैके चाही, मिडवाइफरी से डिलीवरी होइके चाही। ई देखल गेल है जे डॉक्टरके तुलनामे जे मिडवाइफ है से बढ़िआँ डिलीवरी करा सकै छै। ओहि कंसेप्ट से जते भी बड़का अस्पताल है ओहि सबमे देखल जेतै अपने, जेना अपना सबके एहि नेपालमे सबसे बड़का प्रसूति गृहके अस्पताल थापाथली है, ओहूठाम बर्थिंग सेंटर से अलग छै, हाई हॉस्पिटल अलग से। तेहने हमर सबके कंसेप्ट छल है आ ओहो करे जा रहल छी जे एकटा बर्थिंग अलग होय आ ई अलग होय। चूँकि अब गाइने में जे देखल जेतै आब समस्या सब तऽ सबसे बेसी ऑब्स्टेट्रिक लोड है, गाइने के लोड कम छै, जेना स्त्री रोग वाला कम छै, प्रसूति रोग वाला सबके बेसी छै। आ चूँकि स्टाफ कम भेला के चलते जेना आब नर्स के काम डॉक्टरे तऽ न कऽ देतै, एकटा तऽ लगै छै जे अपने ई कहल जेतै जे डॉक्टर बेसी तऽ वएह देख देतै, तऽ डॉक्टर के भी तऽ अपन काम है जे आइडेंटिफाइड काम है से करतै, ओ तऽ नर्स के काम न कऽ देतै। तऽ ताहिके लेल कनिका ओहि बा जे कभी काल आयल जे जे समयमे हमरा नहि भेटल है ने, स्टाफ नहि भेटल, चूँकि ओ रहै छै ओहिमे, लेकिन एकटा जेना एकटा डिलीवरी भेलै, दूटा नर्सके एक बेरी ड्यूटी है तऽ ओहीमे बुझल, ओहि समयमे कोनो बिरामी होलै तऽ ओकरा बुझतै जे कोनो हेबे नहि करी, ओ तऽ लेबर रूममे जे रहै छथिन। तऽ ई समस्या सब है। आ पहिनेके तुलनामे जे देखल जेतै जे अपना सबके जे ओ डेटा जे देखल जेतै तऽ जे देशके अपना सबके मेटरनल मोर्टालिटी जेना 1 लाख बर्थमे 151 छै, तऽ अपना सबके प्रदेशके देखल जेतै तऽ कम छै, 144 छै, तऽ जेकि नेशनल जते छै तहू से भी कम छै। तऽ ओहिमे बहुत रास, लेकिन अपने सबके एहिके माध्यमसँ हम की कहऽ चाहबै जे अपना सबके जते प्रादेशिक अस्पताल सब छै ताहिठाम सब ठाम जे ई प्रसूति सेवा होइ, चूँकि भेलैए और ई संघीयता अयलाके बाद स्वास्थ्यमे बहुत चेंज, बहुत किसिमसँ विकास भी भेलै। आ एकटा अपने सबके माध्यमसँ हम ई कहऽ चाहबै जे गाँव गाँवमे बर्थिंग सेंटर्स जे खुलि रहल छै से न नीक बात है, ई एहि दुआरे न नीक बात है, ओहिठाम अपने बर्थिंग करबै छै ओकरा न भेलै, ओकरा तऽ जाहिठाम जे ऑपरेशन होइवला है ताहि जगह पर ओकरा जे रिफर करऽके लेल ओ टाइम तऽ बहुत कम चाही। जेना मानि लिअ ककरो बच्चाके धड़कन कम भऽ गेलै तऽ विदिन हाफ एन आवरमे ओकर ऑपरेशन होबऽके चाही, ओहिठामसँ ओकरा अभीमे ओहिसँ बेसी लागि जेतै तऽ ओ बर्थिंग सेंटर तऽ ओकरा लेल नहि भेलै बढ़िआँ। तकर बाद ओकर मानि लिअ बच्चा निशासल जनमलै, बच्चा रिससिटेशनके ऑक्सीजनके सामान तऽ ओहि बर्थ सेंटर्समे नहि छै। देखल जेतै अभी तऽ हरेक वार्ड वार्डमे एकटा बिल्डिंग बना देलै, बर्थिंग सेंटर्सके कम्प्लेक्स बना देलै, चूँकि बर्थ रेट बहुत कम भऽ गेलै अपना सबके। जे पहिने जे आदमीके जते बच्चा होइ छलै ताहिसँ बहुत जेना टोटल नेपालके जे देखल जेतै टोटल फर्टिलिटी जे देखल जेतै तऽ मोटा मोटी देशके देखल जेतै तऽ 1.9 पर चलि एलै, अपना सबके प्रदेशके कनिका बेसी 2.3 है। 2.1 से जे कम होतै बर्थ रेट तऽ ओ देश निगेटिव पॉपुलेशनमे जाय लगतै, ओ भी चिंताके विषय। 2.1 से जे जे टोटल फर्टिलिटी रेट जे भऽ जेतै तऽ ओ भी ओकर पॉपुलेशन ओकर कारण की छै डॉक्टर साहब? की जे माने लोक जनचेतना भेला के कारण से जे एकेटा धिया पुता लेबऽ लागल छै कि जे छै से ओ दंपति में समस्या सब देखल गेल छै, की छै? एकदम अपने बहुत बढ़िया, एकर एकटा नहि मल्टी फैक्टोरियल है, एकेटा कारण न कह सकै छै। एकटा कथी आब कैरियर के बात जेना एकरा जे अपने रिसर्च कयल जेतै तऽ केना होइ छै जे पहिने के जे तुलना में देखल जेतै पहिने आदमी के हम ये अपने के एकरा फिजियोलॉजी किस्म से जोड़ै छी, मेडिकल किस्म से। पहिने देखल जेतै आदमी के 14-15 बरिस में ओकर महीनावारी शुरू होइ छलै, अभी के बच्चा में देखल जा 9-10 बरिस से शुरू होइ छै। पहिने महीना सुखी छलियै तऽ देखल जेतै 50 बरिस के, 45-50 बरिस के, अभी ओ भी मेनोपॉज अगाडि आ रहल। अच्छा, आगाँ आबि रहल छै, आगाँ आबि कते तक? अभी 40 समय बहुत आदमी के सुखल ई कैला होइ छै तऽ जे ओवरी होइ छै जाहिठाम से अंडा बनै छै ओ रिजर्व सीमित रहै छै। अच्छा, आ प्रत्येक महीनावारी में ओ खत्म होइत चलि जाइ छै ओकर रिजर्व। जेना कहल जाउ ने एकटा धन अहाँ खर्च करैत जेबै तऽ एक समय में ओहि किस्म से ओ मेनोपॉज जल्दी भऽ जाइ छै, एगो कारण भेलै। दोसर भऽ गेलै कैरियर के सवाल में हरेक आदमी के लगै छै जे हम पढ़ती लिखती काम करती, ओहिके चलते एकटा तऽ लेट मैरिज होइ छै। लेट मैरिज जेना आब देखल जेतै कथी कहै छै जे बिलो 25 के जे देखल जेतै सबसे 20 से 25 बरिस के एज होइ छै से एकदम हाईली फर्टाइल एज होइ छै जे ओहि विषयमे। आ ओहि बीचमे बच्चा भी सबसे मतलब इजिली डिलीवरी होइ छै से एज अ गाइनोकोलॉजिस्ट 20 से 25। अभी जे देखल जाओ अभी के नया जेनरेशन दू तबका के अपना सबके देश में आदमी छै, एकटा गरीब वर्ग वाला आदमी आ एकटा कनि हुने खाने वाला वर्ग। हुने खाने वर्ग वाला में देखल जाओ सबके हमरा लगे जे 25 बरिस से क्रॉस के बादे बियाह भऽ रहल है, इवन 35 बरिस के एज में विवाह हो रहल। आ फिर विवाह भेला के बादो 1-2 वर्ष लोक वेट करै छै। एकटा ई कारण भए गेलै। एहि सबके कारण से ई फर्टिलिटी जे है से कम भऽ रहल है। तऽ एकरा एहि सम्बन्ध में राज्य की कऽ सकै छै? एकटा चिकित्सक एकटा बुद्धिजीवी के हैसियत से अपने की कहबै? चूँकि ई तऽ समस्या तऽ आखिर दिन से दिन अथिए भऽ रहल छै। ई सबके होबऽ के मेन खान पीन विषादी सबके जे प्रयोग छै एहि सबसे ई सब रोकतै तऽ ई कम भऽ जेतै। दोसर एकटा है जे कमती में एकटा ई प्रोत्साहन सब गोरा के करे पड़तै जे 2 गोरा से 2 गो बच्चा जन्माबी पड़तै तब मात्र देश के पॉपुलेशन भी स्टैटिक। पॉपुलेशन निगेटिव होनाइ भी बढ़िया बात राज्य के लेल नहीं छै। ताहिके लेल एहि बातके जेना देखे चाइना में देखल जाओ ओते प्रमोट कलकै तैयो आदमी न बच्चा ले रहल छै। जे एक बेर ई घटि जेतै तऽ फेर न लेतै। अभी अभिये देखल जाओ ने अपने अपना सबके एज से नीचा के जे एज में देखल जाओ ओकरा कोनो बच्चा है तऽ कि एगो है कि 2 गो है 3 गो तऽ अपने बिरले सबके देखल। अच्छा, मुस्लिमों में एहन एलैया सुधार भेलै कि की छै ओहू में? चूँकि मुस्लिम में अपना सबके अपेक्षा से कनि बेसी है, लेकिन अभी मुस्लिमों में बहुत एहि प्रति सचेतता भेलै, ओहो सब पहिने जैसन बेसी बच्चा लिए तैसन नहीं छै। जी अच्छा, जखन बच्चा होइ छै तऽ बहुत जखन डॉक्टर लग जाइ छै खास कऽ प्राइवेट नर्सिंग होम सबमे तऽ सीधे जे छै से ऑपरेशन कऽ दै छै। जखन प्रादेशिकमे जाइ छै तऽ ओहन स्थिति नहि रहै छै। चूँकि अपने दुनू कातसँ देखने छियै तऽ की अपनेके अनुभव की कहैया? जी एकदम इहो एकटा बढ़िआँ अपने प्रश्न कयल गेलियै। चूँकि हम दूटा के तुलना कऽ के अपनेके कहै छी जे हम किछु दिन प्रसूति गृहमे रहलियै। प्रसूति गृहमे जमा 1 वर्ष के डिलीवरी 22,000 डिलीवरी है 1 वर्ष में, ओहिमे 10,000 सिजेरियन भेलै, करीब करीब 45% ओहिके सिजेरियन रेट है। ई सरकारी अस्पतालके हम रेट कहै छी। अपना सबके देखल जेतै एहि बार अपना मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे एहि टोटल डिलीवरी 75 भेल है, ओहिमे 1500 करीब सिजेरियन भेलै जे 20% है। अच्छा, तऽ WHO कहते कहै जाइ जे WHO के गाइडलाइन की कहै जाइ जे 15 से 20% से बेसी सिजेरियन के रेट ऑपरेशन से करेवला रेट ओहिसँ बेसी न होइके चाही। ओहिसँ बेसी भऽ रहल हो तऽ कहीं न कहीं नॉन इंडिकेटेड जकरा नहियो जरूरी है तकरा अहाँ ऑपरेशन करै छी। ओ एकटा पक्ष भेलै जे WHO के। तऽ चूँकि अपना सबके अस्पताल एहि अस्पतालके देखल जेतै अभी तक कि WHO के मापदंड अनुसार छै, एकर 15 से 20% सिजेरियन रेट है। आब कहबी जे सिजेरियन बढ़ि रहल है कैला अभी बेसी सिजेरियन जे हम एहिठाम से 23 बरिस से छी अभी सिजेरियन ऑन डिमांड बेसी भऽ गेल। अच्छा, बीमारी पहिने हमरा लगैए जे ओकरा कहै छलियै जे तोरा ऑपरेशन करे पड़तौ तऽ पहिने तखने से कन्ना रोहट शुरू हो जाइ छलै, ओ 10 जगह अपना बाप रे एकरा तऽ ऑपरेशन करे पड़तै वैसन। अभी बीमारी के आदमिए कहै छै जे अहाँ एकरा कैला एते देर देखै छी, अहाँ एकरा ऑपरेशन कऽ दियौ। ई चूँकि कैला है जे लोकके लगै छै जे हमरा एकेटा बच्चा पाबऽके है तऽ हम कैला टेंशन टेंशन ली बच्चा के सेहो कॉम्प्लिकेशन आबि सकै छै से खतरा रहै छै। हां, न चूँकि ई दुनू में जे देखल जतै तऽ जे सिजेरियन डिलीवरी के बच्चा के बेसी कॉम्प्लिकेशन काल्हि के फ्यूचर्स लाइफ में होतै। अच्छा, नॉर्मल डिलीवरी से बढ़िया तऽ नॉर्मले डिलीवरी होइ छै, एहिमे कोनो डिस्कशन करे वाला बात नहि छै। नॉर्मल डिलीवरी होइ तऽ बढ़िया, ओहिके लेल दुनू के नॉर्मल डिलीवरी में सबसे बेसी कोऑपरेशन जे जिनका डिलीवरी होइके छै हुनकर will power चाही, हुनकर अथी सपोर्ट चाही, तब मात्रे नॉर्मल डिलीवरी होतै। अच्छा, जखन अपने लग अबै छै पहिले महीनासँ जी तऽ पहिले महीनासँ ओकरा सबके तैयार किया नहि कयल जाइ छै जे ई तोरा समस्या है तऽ की तैयार कयल जाइ छै? ओ पेशेंट एहि बातके नहि बुझऽ चाहै छै। जे एंटीनेटल केयर कहै छै ओहिमे वएह चीज सब करहीके है ओकरा, जे अहाँके की करऽके चाही की नहि करऽके चाही, की खायके चाही, कैसन हैबिट रहैके चाही, नॉर्मल डिलीवरीके लेल कैसन किसिमके एक्सरसाइज सब करैके चाही, ओ सब बात बतबै छै। न बतबै छै तैसन नहि। चूँकि लेबर पेनके कैसन तुलना कयल गेल है, ई इस्कीमिक टाइप के पेन है, जेना हार्ट अटैक के जैसन पेन हो जाए तैसन पेन हो जाए, तो सब आदमी बर्दाश्त नहीं करे। चूँकि आब एखन के समय में लोक के छेद अथियो भ गेल एंटीबायोटिक खा के जे अवस्था छै। अभी किछु अपना सबके जे सोसाइटी जे किस्म के जे ग्रोथ भ रहल है उ सोसाइटी में कैसन है जे दुख लोक करही न चाहे छै। जे पहिने के आदमी सबके जे देखल जा 3-3 दिन डिले अथी बच्चा पीड़ा से छटपटाइ छलैया तैयो उ डॉक्टर अभी किनका भेल तऽ चलि गेल, ओकर जे सराउंडिंग सब है ओकरे अपने नाता गोता के लोग कैला एकरा एते अहाँ अथी कऽ रहल छै बरू कऽ दिए। अवेलेबिलिटी भी बेसी भऽ गेलै। पहिने आप कहल जाउ ने ऑपरेशन करे वाला आदमी नहि रहलै, आब सब जगह ऑपरेशन के भी फैसिलिटी। ओहि सबके कारण एकटा कारण हम कहलियै ने मल्टीपल कारण है, जैसे आब विश्व स्तर में देखल जतै जे औरो जते जे हाईफाई कंट्री है जेकर बढ़िया है वही सब तरह और 70%, 70%, 80% सिजेरियन के रेट है। ओहिमे वो आदमी के अपने अब जेना देखल ने नेट सबमे देखलक सब सबमे तो ओकरा बुझाइ छै जे ई सुरक्षित है, ताहिके दुआरे वही ऑप्शन में गेल। एगो दोसर है डॉक्टरों के लगे छै जे काल्हि नॉर्मल डिलीवरी होतै कोनो कॉम्प्लिकेशन होतै हमरा ई लिटिगेशन प्रॉब्लम में डालि देत, तो ओहू के चलते लोग चाहलक सिजेरियन कऽ के अपन कॉम्प्लिकेशन से बची। जी। और डॉक्टर साहब 2 दशक से बेसी अपने के अनुभव है जनकपुर के, एहि अनुभव के क्रम में केहन केहन सब रहलै? चूँकि पेशेंट के लगातार अपने लग सबसे बेसी फॉलो होवला सबसे बेसी पेशेंट देखऽ वाला डॉक्टर में से एकटा अपने अबै छी, केहन अनुभव रहल? जी अभी कहल जतै जे पहिने से पेशेंट के स्तर में भी जनचेतना में पहिने से बहुत वृद्धि भेल यऽ, हेल्थ कॉन्शियस लोग डेफिनेटली भेल यऽ, तैयो जते होबऽ के चाही ताहि किस्म से अभियो हेल्थ कॉन्शियस न है। ई हम एहिके लेल एहि दुआरे हम कहऽ चाहै छी, एकरा हम जोड़ऽ चाहै छी जे कम्युनिकेबल डिजीज आ नॉन कम्युनिकेबल डिजीज, जे कम्युनिकेबल भेलै जे एक से दोसर में सड़क ओ चीज सब बहुते कम भेल यऽ, तेहने नॉन कम्युनिकेबल डिजीज भी एहि बार बढ़ी चलि गेल यऽ। जैसन प्रेशर के देखल जेतै हाइपरटेंशन भए गेलै, डायबिटीज भए गेलै, थायराइड भऽ गेलै, कैंसर भऽ गेलै, तऽ एहि सबमे भी जनताके एहि प्रति अवेयर हम कम देखै छियै। जेना आब देखल जाउ ने जे पहिने आब जेना दारुए सारुए कम लोग पी छलै, अभी बेसी पीअल छलै। पहिने लोग जेना जंक फूड सब साफे न खाइ छलै, अभी रेस्टोरेंट सबमे जायके आदत भऽ गेलै। जे पहिने अपना सबके देखल जाउ उमालल चीज सब बेसी लोग खाइ छलै, भाते लोग खाइ छलै, पशुआ भात अथी। हाँ अभी देखल जाउ जे ओ तरल वाला आगि पर ओहने धुआं में खायल वाला, तऽ ई सब कैंसर के जे इंसिडेंट सब बढ़लैए। जेना देखल जाउ पान पराग सब खाय वाला, कसैली खाय वाला, सुपारी अथी खैनी खाय वाला, ई सबसे देखल जाउ माउथ के कैंसर कते बढ़ि गेलै, अपने देखल जाउ इंटेस्टाइन के कैंसर सब कते बढ़ि गेलै। तऽ ई चीज सबमे जनताके भी जेना धूम्रपान भेलै, मद्यपान भेलै, ई जंक फूड सब भेलै, रेस्टोरेंटमे खायवला भेलै, चाय सब देखल जाउ कते पहिने कहबो देखै छलियै जे चायके दोकान छलै हर जगह, चायके दोकान भऽ गेलै। ओ चाय पियैके आदमी सब मॉर्निंग वॉक कयलक आ ओ ओहि मॉर्निंग वॉकके क्रममे ओ 4 कप चाय पी लै छै। जेना अभी तऽ हमरा जे लगैत रहै कहीं ने कहीं बीमारी सबमे कते जेना ओ खाइके लेल जी रहल है तैसन अनुभव हम करैत रहै छी, लेकिन अपना सबके ऐसन है जियऽके लेल खाइके चाही। ओहिके लेल जेना हम अहाँ काम नहि बेसी करै छी, फिजिकल वर्क नहि करै छै, तकरा एक दिनमे मैक्सिमम 1800 किलो करीब अपन शरीर जे है ओ तऽ भात दालिके नहि चिन्है छै ने, ओ केकरा चिन्है छै, ओ कैलोरीके चिन्है छै। ओकरा ओतेक कैलोरी पुगि गेलै तऽ ओकरा भऽ गेलै, ओहिसँ बेसी खबै तऽ ओ अहाँके शरीरमे नकारात्मक असर पारबे करतै। जेना सिम्पल तुलना कयल जाउ, हम ई जे जनता सब जागरूक होय ताहि दुआरे हम ई कहऽ चाहै छी, जेना 1800 किलो कैलोरी केना अपना सबके बाँटले है जे 1 ग्राम कार्बोहाइड्रेट अहाँ खेलियै तऽ ओ 4 किलो कैलोरी शरीरमे देतै, तेहने 1 ग्राम प्रोटीन खेलियै ओहो 4 किलो कैलोरी देतै, 1 ग्राम फैट खेलियै तऽ ओ 9 किलो कैलोरी देतै। एकटा दूधवला चाय जे चीनी दूध आ पानी राखिके जे बनतै ओ मोटा मोटी 1 गिलास चाय अपनेके 200 से 300 किलो कैलोरी देतै। कोनो आदमी गप दैत रहल जे हम कुछ न खाइ छी डॉक्टर साहब 3-4 कप चाय पी ले। आब देखल जाउ ओ टोटल कैलोरी सोचल जाउ ओकरा 5 कप चाय तऽ इनफ भऽ गेलै। ओ घरमे जाके भात खाइ छै साँझमे, यदि ओ ओ दारू पियै छै तऽ ओहने ओकरा एक्स्ट्रा भऽ गेल, ओवर कैलोरी भऽ गेल, कैलोरी भऽ गेल। तऽ ई चीज सब वैसन चीज सब करतै तऽ अपने सबके जे जते जे हम कहलियै नॉन कम्युनिकेबल डिजीज अभी ओ राज्यके लेल बहुते बर्डन है। हम सिंपल अपने के उदाहरण देके देखल जाइ छै, देखल जा हरेक अस्पतालमे अभी डायलिसिस यूनिट शुरू भऽ गेल जे किडनी बीमारीके। ओ सिंपल कारण है जे ओ समय पर जते पानि पीबऽके चाही से नहि पीबै छै। ओ कथी करै छै जे जे दवाइ पेन किलर सब कम खायके चाही ओ बेसी खाइ छै। एहि सबके चलते किडनी। अब राज्य कतेक ओइसनमे पैसा दे के आदमीके कते दिन तक डायलिसिसमे जे एक आदमी चलि गेलै ओकरा परिवारके लेल ओ कते बर्डन है से देखल जाओ, आ राज्यके लेल कते बर्डन है। तऽ ओहिके लेल अपना सबके प्रिवेंटिव प्रोग्राम सब जे सिंपल चीज सब, ई सब ब्लड प्रेशर कैला बढ़ै छै एहिके काम, डायबिटीज कैला होइ छै, माने जनचेतना कार्यक्रम सब चेतना वाला काम ताले नहीं होतै, ताले एहि चीज से राज्य उपचार करके, चाहे हम अहाँ अपना पैसा से होय चाहे राज्य के पैसा से होय, ई उपचार करके संभव नहीं है। अच्छा डॉक्टर साहब, आब एकरा समरी करी, एकरा सल्टियाबऽ के क्रम में जी अपने डॉक्टरी लाइन में हमरा जे बुझल है जे एकदम बहुत अथी कऽ कऽ ओकरा की कहै छै संघर्ष कऽ कऽ एहि लाइनमे आयल छी। ई संघर्षके एकटा छोटमे अथी कयल जाय तऽ केना एलियै अपने डॉक्टरी लाइनमे? बहुत बढ़िआँ बात कहल गेलै। हम हमर पेरेंट्स जे देखल जेतै तऽ ओ खेती पाती करै छथिन, पढ़ल लिखल नहि छथिन। लेकिन कतऽ घर भेलै अपने? हमर घर भेलै मोहतरी जिलामे सहस्राम कहिके गाँव छै। चूँकि जेना हमर फादरके फादर देखल जाए जे हमर बाबा आ हमर बाबाके भी बाबा, हमर परबाबा, तऽ ओहि गाँवमे हमसभके खेती पाती किसिमसँ मध्यम स्तरके छलैए। तऽ हमर बाबा लेकिन ओहि समयमे गाँवमे रामायण सब पढ़बैत रहै, पढ़े लिखऽके संस्कार छलै। चूँकि हमर बाबू न पढ़लखिन, हमर अंकल सब सभे, हमर 3टा अंकल ओ सब ऑफिसर्स भएके रिटायर भेल छथिन। एगो अंकल फर्स्ट क्लास भएके रिटायर भेलखिन, एगो अंकल सेकेंड क्लास भएके, एगो तेसरे तहमे रिटायर भेल, अभी रिटायर्ड लाइफ। एगो अंकल चूँकि स्वर्गवास भऽ गेलखिन। तकर बाद जे हमरा सबके जेनरेशनमे देखल जेतै तऽ हमर परिवारमे जे हमर सिस्टरो सबसे सब गोरा 2-3 गोरा बाहेक न तऽ सब मास्टर्स कयल हमरा सबके परिवारमे। आ सब गोरा हम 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 4 भाई बहिनी छी, हमसब सबे 4 आदमी हमसब जॉबमे छी। 3 आदमी हमसब सरकारी जॉबमे छी, एगो प्राइवेट जॉबमे छथिन। हमर ज्वाइँ सब सभे सरकारी जॉबमे छथिन। डॉक्टर साहब, हमरा जानकारी अनुसार शुरूमे अपने एच ए की अहे बस शुरू केने केना कहै छियै? तऽ तकर बाद हम SLC पास केली बथनाहा स्कूल से, हमरा सबके गाँवके बगल है, जे हमरा सबके 1.5 किलोमीटर या 5-6 किलोमीटर हमरा गाँव से पड़तै। तऽ ओहिठाम से हम SLC में फर्स्ट डिवीजन से, ओहि समयमे गिने चुने आदमी फर्स्ट डिवीजन होइ। हम 42 सालमे हम SLC कैले छी, जे करीब 73% नंबर से हम। तऽ ओहि समय पास भेलाके बाद हमरा इच्छा रहे जे हम इंजीनियर बनी। अच्छा। तऽ ओहि किसिम से हम पुल चौक कैंपसमे हम भरना भेली, ओवरसियरमे भरनो भेली। चूँकि तहिया तकर बाद महाराजगंज कैंपसके किछु लेट निकललै, हम महाराजोगंज कैंपसमे भरली। तकर बाद BSc तहिया SLC के बाद BSc ले ओहूठाम ओहिठाम इंट्रांस होइ, ओहि इंट्रांसोमे हम पास। हम BSc नहि ओहिमे नाम, लेकिन ओवरसियरमे हम नाम लिखाके पढ़ैत रही। तकर बाद एम्हर निकललै तऽ हम ई महाराजगंजमे हेल्थ असिस्टेंट पढ़े लगली। हेल्थ असिस्टेंट पढ़लाके बाद हम किछु दिन 2 बरिस जदि हम ओहिठाम थापाथली जे हमर अभी जे पोस्टिंग छल ओहिठाम हम एज अ हेल्थ असिस्टेंटके रूपमे काम कयली। तकर बाद इंट्रांस देलाके बाद हम फेनो महाराजेगंज से MBBS कयली। तकर बाद MBBS करिते मात्र हम डायरेक्ट MBBS के बाद कंटिन्यू हम MD कऽ के, तब MD कयलाके बाद हम तहियासँ आयल छी। एहिठाम अयलाके बाद जे जे देखल जेतै हमरा याद है जे जे प्रसूति गृह जे जयबा रहै हमसब, तहियो हमरा अयलाके बाद 3 गो डॉक्टर एहिठाम रहै। लेकिन तहु समयमे प्रसूति गृहके बेड पर कुत्ता सुतै से हम देखले छियै। जी जी। लेकिन हमरा अयलाके बाद जे एते मतलब हमहूँ मेहनत कयली आ लोको सबके जे डेटा देखल जेतै, हम जहिया अयबा अयली ओते कम डिलीवरी होइ, 12,000 तक अयबा साल के डेट, जे कि आइ के दिन में देखल जाए नंबर ऑफ डॉक्टर हम कहि देली बहुते बेसी, 3 गो डॉक्टर रहे तो या अभी 7,500 डिलीवरी होइ छै। हम जते ओहि पीरियड में रही तहिया 12,000 तक डिलीवरी भेल छै, एकदम भेल छै, 2,000 तक सिजेरियन होइ। तऽ हम चूँकि ओहिमे कहीं न कहीं जे अगाडि हम कहली मैटरनल मोर्टालिटी जे ओहिमे हमर देन है, ओहि किसिमसँ हमरा देश भरि भी। हम अहाँके जे इंट्रोडक्शन कयली ताहिमे हम कहलियै हमरा अभियो क्लिनिकल प्रैक्टिस करऽमे जते मजा आबैए तते ई काम सब हमरा कुछो बना देत, तै सबसे हमरा ओते इंटरेस्ट है। यदि डॉक्टर नहीं बनतियै तऽ की बनतियै, की छलै? तऽ न एक एकदम अपने सही केलियै, हम डॉक्टर न बनतियै, हम कोनो चीज बनल रहती तऽ ओहिमे हम बढ़िया कर दी केला। तो हम सब तैसन किस्म से कहबे के लिए जे हमर फादर सब खेती पाती करते ना, हम सब खेतियो पाती करती तो बढ़िया खेती पाती करती। जी डॉक्टर साहब, अंत में बहुत डॉक्टर सबके देखल गेल छै जे अंतिम समय में राजनीति में चलि अबै छै जी, कि कहियो डॉक्टर राम नरेश पंडित जी के हम सब राजनीति दिस सेहो देखी? अब जेना जे अपने एकदम आइ बढ़िया कहल गेलियै, जेना स्टूडेंटे पॉलिटिक्स से देखल जतै तऽ हम महाराजगंज कैंपस में हम नेवी संघ तरफ से ओकर सोबी में तऽ नहीं रहे, लेकिन जे नेवी संघ के यूनिट रहे ओकर हम चुनाव लड़िके ओहिठाम अध्यक्ष भेल रहे। जाहि समय में जे देखल जतै जे नवीन राज जोशी है ना, तकर बाद अपने के भऽ गेल जे उमाकांत चौधरी, ई सब जे राजनीति करतथिन ताहि समय में हमहूँ सब ओहि बा कनि कनि राजनीति करी, लेकिन तैयो पढ़ाई प्रति बेसी जागरूक रहे न। तऽ अपने महाराजगंज कॉलेज के जे देखल जतै विद्यार्थी के जे भरना के रेट पहिने के, तऽ मधेसी मूल के आदमी एगो दूगो, तहिया तऽ नेपाले भरिमे एकेटा मेडिकल कॉलेज रहे जाहिठाम MBBS पढ़ाई होइ, हमसब ओहिठाम हम MDO कयली, तहियो तक नेपाल में एकेटा कॉलेज रहे जाहिठाम MD होइ, तऽ गिने चुने मधेश के लोक ओहि बा जाय। तहि स्टेटस में तऽ कहीं न कहीं हमसब ओहि कॉम्पिटिटिव जेना देखल जेतै तऽ एकदम जे हमसब तऽ गाँवके स्कूल से पढ़ल रही, तैयो हमसब ओकरा सबसे डॉक्टर साहब अपने कनि डिप्लोमेटिक हिसाब से घुमा देलियै। हाँ, हम ओकर ओहि पर अबै छी। तऽ चूँकि हमर परिवार अभी राजनीति में छथिन तब कहीं न कहीं ई इच्छा तऽ रहैए, लेकिन ई जे हम डायरेक्ट ओहिमे कूद जाइ से हमरा अभियो तक न है। जे मैडम करैके राजनीति से हमरा भीतरी मनमे हम ई क्लिनिकले काम करी। अच्छा, से हमरा ई रहैए जे हम अपने डायरेक्ट ओहिमे जाइ तैसन हमर भीतरी अब अभी तक हमर जे भीतरी जे अथी कहल जेतै से राजनीति से इंटरेस्ट छी। जेना हमरा से अपने बात कयल जाउ राजनीति किसिम से चाहे संविधान के, वो हम नॉलेज रखै छी, वो हम पढ़ै छी। एहि देशमे केना बेटरमेंट होइ जे स्पेशली मतलब जे एहि मधेशके आदमीके जे जे डिस्क्रिमिनेशन छै मधेशके साथे राज्य से अभियो है। हम चूँकि हमर साथी सब बेसी पहाड़िए मूलके आदमी छथिन, जहाँ तक सहयोगके बात है तब जते मधेशके लोक सहयोग करिए ओहिसे कहीं न कहीं बेसिए ओ सब सहयोग करिए, लेकिन ओकरो सब ला हमसब जे जे पढ़ल लिखल छै हुनकामे जेकरा नॉलेज छै ओ सब बुझी छै जे वास्तवमे मधेशके लोकके साथ अन्याय छै। हाँ। लेकिन किछु उच्छृंखल लोक छै जेकरा वही से मतलब है खाली अपना फायदा से, ओ आदमी मात्रे कहै छै जे एहि देशमे मधेशके लोकके साथे नहीं ई है। लेकिन जे अपनो सबके जे राजनीति करैवला व्यक्ति है कहीं न कहीं जे मधेशके मूल धारके जे राजनीति करै छथिन ओ सब हमरा लगे जे सही ट्रैक के राजनीति नहीं कर रहल। ओहिके लेल न तऽ ई भूमि मधेशके भूमि तऽ ऐसन छै एहिमे कमो चीज लगानीमे बहुते चीज कऽ सकै छै। चूँकि कोनो भी कोर्स तऽ ऐसन होइ छै जेना अपने देखल जाउ जे हम जे एकटा प्रशासनिक 20 वर्षके जे देखलियै कहऽके लेल है मात्रे जे कर्मचारी तंत्र जे जे स्थायी सरकार, लेकिन ओकरा जे अस्थायी है से आदमी चला रहल है आ ओकरा बाध्यता छै। ई हम एहि दुआरे कहब देखल जाउ सचिव सबके परिवर्तन, कोनो सचिव अतै ओहिसँ की फर्क पड़तै, आखिर ओहिसँ बेसी सचिव अहाँ नया ला नहि सकै छियै, लेकिन तैयो हिनका सबके इंटरेस्ट रहै छै जे ई सचिवके ई केंद्र से लेके प्रदेश तक के ई हाल जे ई चीज सब नहीं होबे छै। कर्मचारी ओकरा कर्मचारी के नाम से काम कर दियौ, नियम कानून अपना ही सब बनबै छै ओकरा नियम, लेकिन ओहि तहत न चलऽ के चलते भी ई संघीयता अयलाके बाद भी जते विकास होबऽके चाही तते विकास नहि भऽ रहल छै। और डॉक्टर साहब अपने मॉडल खबरके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सुजीत जी अपनहुँके जे हमर मनके बात बहुत किस्मसँ राजनीति से लेके अपन व्यक्तिगत से लेके हॉस्पिटलके एहिमे देश प्रदेशके समय केना विकास होइ, ई सब बात जे राखऽके मौका देल गेलै ओहिके लेल अपनेके स्टूडियोके अपनेके व्यक्तिगत रूपसँ हम बहुत आभार व्यक्त करै छी। आ अइसन मौका मिललै तऽ फेर बजायल जेतै, जे हमरा लगतै बढ़िआँ से हम कहबे करबै। जी, ई छलथि है डॉक्टर राम नरेश पंडित। आ राम नरेश पंडित जी अपना क्षेत्रके तऽ दिग्गज छथिए, गायनोमे तऽ हिनकर जोड़ा नहि छै जनकपुरमे। एहि सङ्गे सङ्गे प्रशासनिक रूपसँ किछु वर्षमे देखा देलखिन हेँ जे जे आदमी बढ़िआँ छै से सब चीजमे बढ़िआँ कऽ सकै छै, तकर उदाहरण प्रादेशिक अस्पतालमे गेलाके बाद देखल जा सकै छै। भले ही एखन प्राविधिक रूपसँ किछु समस्यामे छथि, हुनका एखन मुख्यमंत्री कार्यालयमे हाजिर कर जाय पड़ैत होइ, लेकिन ओ समस्या सब किछु दिनके लेल होइ छै। ओ कहै छै पानिके बुलबुला छै, कनि दिनके लेल भेलै, फेर समस्या समाधान भऽ जेतै। आ जनकपुरके लेल एहन व्यक्तित्व सबके सब दिन अभाव रहलै आ सब दिन हिनका सबके सम्मान सेहो छै जे एहिठाम छोड़िकऽ दोसर ठाम हिनका जायमे नीके नहि लगै छै। तऽ ओहू लेल जनकपुरके स्वास्थ्य क्षेत्रके आवश्यकताके ध्यानमे रखैत एहि व्यक्तित्व सबके एहिठाम रहब बहुत आवश्यक छै। आ और बहुत रास डॉक्टर साहब संगे बातचीत केलहुँ। दर्शकवृंद अपनेके जे कोनो बुझाय जे तऽ सलाह सुझाव देल जेतै, एहिमे कमी कमजोरी या और किछु सुझाव सब सेहो देबै, ताहिके अपेक्षा संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।